एगो लड़का एगो लड़कीसँ बड्ड प्रेम करै छलै। एक दिन लड़का ओहि लड़कीसँ अपन प्रेमक इजहार कऽ दै छै, मुदा ओ लड़की ओकरासँ प्रेम नहि करै छलै। ओ लड़काके भावनाके नहि बुझलक आ झटसँ ओकर इजहारके ठुकरा देलक आ बाजल, प्यार आ तोरासँ? एकदम नहि, किएकि जतेक तू एक महीनामे कमाइ छेँ ने, ओतेक रुपैआ तऽ हम एक हफ्तामे खर्च कऽ दै छियै, ताहि दुआरे तू हमर प्यारक काबिल नहि छेँ। आ तोरा लेल इएह नीक हेतौ कि आइके बाद तू हमरासँ कहियो नहि मिलिहेँ। ई कहिके ओ लड़की चलि जाइ छै, मुदा ओ लड़का तऽ ओकरासँ सच्चा प्यार करैत रहै छै, तैँ ओ लड़का मने मन ओहि लड़कीके चाहैत रहै छै आ ओकरासँ कहियो नहि मिलल। 10 बरख बाद संजोगसँ एगो मॉलमे ओ दुनूके भेँट भऽ जाइत छै। लड़का ओहि लड़कीसँ ओकर हाल चाल पुछलक आ ओकर बीतल दिनक बारेमे किछु बतबैके लेल कहलक। लड़की इतरा कऽ बाजल, हम बड्ड नीक छी, मजामे छी। हमर पति एगो बड्ड पैघ कम्पनीमे नौकरी करै छथिन आ हुनकर तनख्वाह एक महीनाके 80,000 रुपैआ छनि। हमरा लग बंगला अछि, गाड़ी अछि आ सब ऐशो आराम अछि। हमर पति बड्ड होशियार छथिन। आब तोहूँ किछु अपना बारेमे बतो। आ एगो गप आओर, ओहि दिन हम तोरासँ बियाह नहि कऽ के कोनो गलती नहि केलियौ, किएकि यदि हम तोरासँ बियाह करितहुँ तऽ ई सब हमर सपना सपने रहि जैता। ई सुनिके लड़काके आँखि नम भऽ गेल। एहिसँ पहिने लड़का किछु बाजि पबितै, तखने ओहि लड़कीके पति ओकरा लै लए आबि जाइ छै आ लड़कीके पतिके नजर ओहि लड़का पर पड़ै छै। लड़कीके पति नमस्कार करैत कहै छै, सर अहाँ एहिठाम? लड़की एकदम चकित भऽ के अपन पति दने देखै छै। लड़कीके पति कहै छै, ई हमर कम्पनीके मालिक छथिन, हिनकर एक सालके 500 करोड़क टर्नओवर छनि, मुदा हमर सर एगो लड़कीके चाहै छथिन, ताहि दुआरे आइ तक सर बियाह नहि केलखिन यऽ। लड़की उदास भऽ गेल। जिनगी खाली एक पलके मोहताज नहि होइ छै, खाली वक्त ओकरा मोहताज बना दै छै। प्यारके समझू आ ओकर महत्व दियौ, ओकरा तौलू नहि, किएकि प्यार अनमोल छै। जे आदमी सच्चा प्रेम करै छै, ओ आदमी प्रेमके आखिरी दम तक निभबै छै। हुनका अपन प्रेमीसँ प्रेमके सिवा किछु आओर पाबैके इच्छा नहि होइ छै। हुनकर प्यार आ प्रेमी हुनका लेल दुनिआँके सब चीजसँ बेसी कीमती होइ छै। ताहि दुआरे प्यार इंसानसँ करू, ओकर जायदादसँ नहि। तऽ अजुका कहानीमे एतबी। उम्मीद करब कि अपने सब गोटाके कहानी नीक लगल हैत। तऽ हम आकाश अपने सब गोटासँ विदा चाहब, पर ओहिसँ पहिने वीडियोके लाइक कमेंट शेयर जरूर करब आ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, किया तऽ अहाँ सब वीडियो देख लै छियै आओर चैनलके सब्सक्राइब नहि करै छियै, तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। धन्यवाद, प्रणाम।